जय मैथिली। मिथिलाके जे सबसँ पैघ लेडीजके त्यौहार अछि, पर्व अछि, ओ त्यौहार आओर पर्वके हर पब्लिकके अथी रहैए, निगरानी रहैए जेकि अजुका एहि साल भरिके त्यौहार केना कऽ मनेता हमर पुतोहु, केना कऽ हमर बीबी, केना कऽ हमर बहिन, केना कऽ हमर दीदी, सबके लेल जते भी महिला छथिन, सोहागिन छथिन, हर सोहागिनके सपना रहै छनि कि हे भगवान, हमर सोहाग एतेक बढ़ल रहए जेकि हम हर साल मनोरञ्जन करी आओर पाबनि करी। अजुका पाबनि तऽ हमरा बुझैए, हम दीदी सबसँ पूछै छियनि ओना कि अजुका व्रत फीलिंगो आबैए किछो की? तऽ दीदी, अहाँ कतऽसँ छियै से बताउ। सीमा से छियै। सीमासँ छियै? सीमा से छियै। हँ, तऽ आइ की केने छियै? उपास केने छियै। उपास केने छियै। आइ कथीके उपास छै? अथी बदी बड़ सावित्रीके व्रत छै। हँ, ई व्रत लोक किया करै छै? हुनका, हुनको दियौ ने, हुनको। हुनको। हँ, हुनको दियौ। अपन पतिके लेल करै छै। हँ। पतिके मतलब की? मतलब आयु, लम्बी उमरके लेल। हँ, तऽ एहिमे कोन कोन विधिसँ अहाँ सब करै छी आओर कए सालसँ अहाँ कऽ रहल छी? हम तऽ अभी 2 सालसँ करि रहल छी। अच्छा, अहाँके 2 साल है। बाप रे, तहन तऽ अहाँ बहुत नया नया छी अखन। अहाँके तऽ आओर बढ़िआँ बात है। आ जे पुरान छथिन? से करै छी। अहाँ 11 सालसँ करै छी? 2015 से। 2015सँ करै छी। बढ़िआँ बात है। भगवान करा सदा सुहागन बनल रही। तऽ अहाँ कोन विधिसँ करै छी? नहि, दीदीके बतेने हेबै ने, किया तऽ न्यू न्यू छथिन बेचारी। तऽ सही बात छै। मतलब एक दिना मतलब नहा खाइ छै। हँ, बैस कऽ कहू। लथी पहिने नहा के फल अथी खाइ छै। नहा खाइ है कन खेरहीके दालि, अरबा चाउरके भात नहा के खेलक एक दिना, नाखून उखून काटिके। ओहिके बिहान भऽ कऽ फेर उपास रखलक कन। उपास राखिके फेर साँझमे खेलक कन, अनोने खेलक कन। अनोने खेलाके बादमे ओहिके बिहान भऽ कऽ नहा सोनाके तुलसीमे जल ढारिके, फेर पूजा पाठ कऽ के तब फेर खेथिन कऽ नून। मिथिलाके ई नियम छथिन। तऽ आइ पतिके कते प्यार करबनि, केना कऽ करबनि से कहू। पति रहै छथि कतऽ? बम्बई रहै छथिन पति। ए, तऽ फोन पर पंखा डोलेलियनि? जाइ छै, अभी केलियै कन। अच्छा, वीडियो कॉल नहि केलियै ने गाछ केलियनि लग? कन तऽ नहि उठेलखिन कन। अच्छा, तऽ काम जाइ पर छै, हँ। हेथिन। काम पर हेथिन कन, तऽ जाइ छै। घर पर उठेबे करथिन, 6 बजे उठेथिन तऽ पंखा डोलेबे। तखन पंखा पानी डोलत। हँ। तहन पानि पीबै। वाह! हँ, तब देखियौ फेर कते नियमसँ। अहूँ इएह नियमसँ केलियै? अहाँके पति कतऽ रहै छै? घरे पर रहै छथिन। तऽ ओ नहि एलथि गाछ तर? आयल छथिन। अच्छा, तऽ छथि कतऽ? वो गाड़ी में छथिन बैठल। ए, निकालि कऽ अनितहुँ ने। ओ गाड़िएमे नहि अबै बैसल छथिन, हुनका शरम लगैत रहै छथिन। अच्छा, हुनका लाज होइ छनि, एखन न्यू न्यू छथिन ताहि दुआरे। तहन तऽ अहाँ तऽ गाछे तरमे हुनका पंखा डोला देने हेबनि। तऽ अहाँ की कहऽ चाहै छियै? देखियौ, आन महिला जकाँ अहूँ छी जे महिला आइ तऽ बड़ी पंखा डोलेबनि, जतबनि, पिचबनि, सब किछु करबनि। इज्जत आ आइ ओ महादेव छथिन। आइ ओ कथी छथिन पति? महादेव छथिन। आइ महादेव के रूप छनि पति, आइ इज्जत करबनि। आ इज्जत। काल्हि की करबनि? बेइज्जत करबनि? नहि, सब दिन करबनि इज्जत। सब दिन इज्जत सब करबनि। दिन। सही बात। सब दिन इज्जत करबनि। ई अदर, मतलब अदर महिलासँ साइड ई महिला छै जेकि अपन पतिके महादेव मानलथि है, देवो के देव महादेव, ईश्वर मानलथि है आओर हुनका जन्मो जन्म तक ओ मानैत रहथिन। जे एकटा अछि अपना सबमे सात जन्मके मिथिलाके मतलब रिश्ता जे जोड़ैए, से सातो जन्म ई भगवानसँ दुआ करै छथिन जे हमर पति ईश्वरेके समान रहए, उएह मानता दियनि। आ देखियौ, नहि लोक कहै छै, जाति ने पूछो साधु से पूछ लीजिए ज्ञान। इएह ज्ञान एतऽ आबि कऽ हमरा प्राप्त भेल है जे जाति पर नहि जेबाक चाही। देख लियौ, टाइटिल हिनकर कोन छनि आओर हिनकर विधि विधान कतेक सुन्दरसँ ई पूजा पाठ करै छथिन आओर हिनकर सोच कतेक नीक छनि। एहिके लेल अहीँके एहन सोच हर महिलाके भगवान देथिन। आओर हमर वीडियो खास करके जे जे महिला देखतथि, मिथिलावासीसँ लऽ कऽ अदर वासी तक, देश विदेशके आदमी रहैया मिथिलामे, सब इज्जत सबके करतै। इज्जत इएह हिसाबसँ हेबाक हेबाक चाही चाही। अपन पतिके लेल। नहि कि एक दिन कऽ लेलहुँ आ दोसरा भने नहि केली। नहि केलहुँ। नहि, सब दिन माने महादेव छथिन। महादेव छथिन। तऽ अहाँ सब तऽ सुनि लेलियै। एहि बातके साथ अपन वाणीके विराम करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द, जय भारत।